गेलै नहि गेलै कोनो था पता नहि छै। माल जाल ओनाहिते डिरिया रहल छै। अहाँ की हमरा लेल छोड़ि कऽ जायब? एतनीक नेने जैतियै ने तऽ हम निश्चिन्त रहितहुँ। एतेक तऽ लोक अपनो जनमल दुःख नहि दै छै ततेक हमरा दिअर भऽ कऽ दुःख तकलीफ दऽ रहल। हँ तऽ अहाँ सबके कतबो किछु करब ने तऽ अहाँ सब कोनो गुणशील नहि रहत, बुझलहुँ ने? हँ चलू राखू। भौजी, कतऽ गेल रही अहाँ यौ? हँ गेल छलै गाछीमे, ओ नेंगरा काका नहि है, ओकरा हियाँ मुर्गा बने, अपना बनाउ ने। नेंगरा काका के सरकारी नौकरी छै, जखन जे मोन छै मुर्गा माछ, जखन मोन होइ छै पनीर से खाइ छै। हम ककरा पर ओकरे देखलियै बने बने छलै अंगनामे तऽ हमरो मोन कलै हम हम बनाउ ने। देखै छियै बहुते लोक कहियो जे रंग रंग के लोक साड़ी पहिरै छै, रंग रंग के गहना जेवर चूड़ी सब चीज सब पहिरै छै। कपड़ा के बारे मे, खाइए के बारे मे नहि बोलै छी। हँ, जेनाहि अहाँके मोन होइए जे सब सब चीज खाइ छै हमहूँ खैतहुँ, तेनाहिते हमरो मोन होइए जे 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 मौगी सब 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 चीज करै छै हमहूँ करितहुँ। लाउ ने। करै छी। भैया पैसा भेजने होते, लाउ ने। कतऽसँ भैया पैसा भेजलकै हँ? लाबे जाइ छी अखन दोकान। भेजलकै हँ भैया पैसा? हँ, भैया के देखै छियै काम करै छै कि नहि करै छै, कि कोन खेल खेलाइ छै। तऽ अहाँके खाली की मन होय कि दालि भात खाली सब्जिए खाउ, चोखे हँ, खाउ? तऽ आँय? इहो दालि अहाँके भात मन नहि होइए कहियो कि मुर्गा खाउ, हमरा नहि मोन मछली खाउ? करैए, बुझलहुँ? हमरा पास रहत तखन ने मोन करत। आ इहो दालिओ भात पर आफते हैत, बुझलहुँ? अहाँ तऽ एक नम्बर कंजूस हो गेलियै। हम तऽ कंजूस छी हे, कंजूस नहि कनिको रहितहुँ मांगब ने मछली ला मुर्गा लेल पैसा हँ तऽ पैसे नहि अहाँके, कंजूस पैसे नहि नहि रहितहुँ ने तऽ अहाँके भाय जेहन यऽ ने तेना घरमे बासो नहि होइते हमर। एक तऽ ओकरा बुझलहुँ? देखलियै मन करे लगला खाइ। जाउ, माँगि लेब। भरि दिन तऽ रहै छी ने दुआरि मांगे ओगरने। खाइयो लेल हम कनि मांगे देबो ने भीख मांगे करत। जाइ आँय? भरि दिन तऽ नाटक रहै छै ओगरने ओकरे। एकरा अंगना मे जे करे वाला नहि रहे तब ने करे वाला नहि रहै छै तऽ आनि कऽ कऽ के देब, आनि कऽ दिअ ने। एकरा कमाए कऽ रहै छै ने तऽ तकरा नहि तऽ मोन करै छै। कमाए कऽ आनि कऽ दिअ, हम दै छी बनाए कऽ। हम कमाइतू तऽ अहाँ से मांगबे नहि करतू। तऽ कहिया कमाएब? अपने लिए एते कमैतियै। कहिया कमाएब? दोसर कमाए हँ, पर तऽ कमेबे करबै। हँ, तऽ जहिया कमेबै तहिया खाए लेब, जाउ। हँ, दोसर दियौ ने भैया कमाइ जे पर भेजने होत। ओ भैया भेजलकै हँ एखन पैसा? हँ, भैया के पैसा भेजतै तऽ घरमे अहाँके सामान तऽ सौदा अहाँके छै तऽ से नहि रहबो करे तऽ एतियै? नहि दैत रहै छियै खाली हँ, तऽ नहि देब। बहाना मारै छियै। नहि देब, किया देब यौ? जब ये हँ? मुर्गा मसला मछली के नाम लेब तऽ अहाँके लागे लगे किया मिर्चा देब? हमरा पास रहत तखन ने देब। आ केना कहै छी पैसा नहि तऽ केना साड़ी कीन लै सएह छियै, तऽ। कपड़ा कीन लै छियै, चूड़ी कीन साड़ी लै अहाँ छियै? देखलियै हम कीन लै छियै? अहीं दऽ देलियै रुपैआ, साड़ी कीन लै छियै। ओहो आ दिन जादा कहलियै आगि नहि उठाबू से कहि हम देलहुँ। कथी आगि उठाय? बुझलहुँ ने? ओहो दिन जादा आगि कहलियै नहि कि हमरा उठाबू। पैसा नहि, तुरन्ते देखलहुँ हम कीन लेलियै हँ, तऽ सामान। कीनब नहि? कीनब नहि तऽ? हँ, तऽ अपन हमरा शौक नामे केला रहत अपन पैसा। शौक मारि ली डाही। हँ, मारि डाहि तऽ गेबे केलहुँ। जहियासँ घरमे एलहुँ तहियासँ सबटा शौक मनोरथ सबटा नहि गेल। हम अहाँके शौक मारि लेलहुँ। सएह तऽ मारि नहि लेलहुँ जे जाहि टाइममे अहाँ हमर जते अहाँमे जाहि टाइममे लागै हमर छै। मम्मी जिन्दा छलै ने, केना खाइ छलियै रोज मुर्गा मसाला मछली सब। तऽ अहाँके मम्मी जिन्दा छल ने तऽ हमर घरवला दै छलै कमा कऽ, तखन खाइ छलै। आइ हमर मम्मी नहि बुझलहुँ तऽ ने? बस कंजूसी करे लगलै, दालि भात चोखा छुच्छे भात एना करै हँ छै। तऽ मम्मी जे छल तऽ बाप कमाइ छल, भाय कमाइ छल, अखन भाइयो आँती पर चढ़ैया, बुझलियै? तऽ हम कतऽसँ खुआएब? हँ, बुझि गेलहुँ ने अहाँ की रंग चलै छियै। हम कतऽसँ खुआएब से कहू ने। हम जे आजकल खेनाइ बनबै छी हँ, तैयो तऽ पर आजकल आफत आयल। दोसरा के कहियौ। पढ़ाइ पर चलै छै ने, पढ़ू, हम अपने कमा लेबै। हँ, तऽ जाउ ने, कमा हम देख लिअ लेलहुँ ने। अहाँके। जाउ कमा लिअ, खा लिअ, मुर्गे खा देखब के।